हमर भाय बहिन, हम अहाँक स्वागत अहीँके कार्यक्रममे कऽ रहल छी, किएक तऽ पिता परमेश्वर ई अवसर हमरा देने छथिन। आजुक दिन हमरा सब देखब धार्मिकताके द्वारा हमरा लोकनि कोना कऽ प्रभु तक पहुँच सकलहुँ हेँ, तकर मूल बात की अछि। विश्वासक द्वारा धार्मिकता सिद्ध होइत अछि। एहि बातक संत पौलुस बड नीक रीतिसँ समझौने छथिन। ओ बाजि रहल छथि कोना के धार्मिकताक द्वारा पिता परमेश्वरके ओहि शुद्धताके, ओहि सिद्धताके अपन जिंदगीसँ जोड़ि कऽ अहाँ राखि सकै छी। एहि बातक सिखबाके जँ अहाँ एहि बातक सीख गेलहुँ, जँ अहाँ एहि बातक बुझि गेलहुँ, तहन परमेश्वर पिताके पवित्र महिमाके अहाँ अपन जिंदगीमे पूर्ण कऽ सकै छी। हमरा लोकनि देख रहल छी विश्वासक द्वारा धार्मिकता। विश्वासक द्वारा अहाँ अपन धार्मिकताके सिद्ध कऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि देखब एकटा घटनाके। हमरा लोकनि जाइ छी पुरना नियमक दिस, जतऽ अब्राहमक विषयमे हमरा लोकनि सीखै छी। किएक तऽ अब्राहम अपन विश्वासक द्वारा अपन धार्मिकताके सिद्ध कयने छलखिन। पिता परमेश्वर हुनका आबि कऽ कहलखिन कि यौ अहाँ मोरिया पहाड़ पर जाउ आर अपन एकलौता पूतके ओतऽ लऽ जाके बलिदान कऽ दियौ। अब्राहम एको बेर हुनकासँ अर्थात पिता परमेश्वरसँ नहि पुछलखिन कि यौ प्रभु एहन कठिन आज्ञा अहाँ हमरा किएक दऽ रहल छी। ओ सोझे ओते चलि गेलाह, अपन पुतक लऽ कऽ ओते चढ़ि गेलाह, अर्थात मोरिया पहाड़ पर। आ पुतो ओतेक नीक छलनि कि ओ अपन मूड़ीके झुका देलखिन एहि बातके जानि कऽ कि परमेश्वर की हमर बाबूसँ कहने छथि। ओ अपन मूड़ीके झुका देलखिन एहि बातके बुझि कऽ कि परमेश्वरक वचन हमरा की कहैत अछि। ओ अपन मूड़ीके झुका देलखिन एहि बातके लऽ कऽ, एहि बातके सोचि कऽ कि हमरा की करबाक अइ, हमर कर्तव्य की अछि। हम जे अहाँके बाजऽ चाहैत छी ओ ई थिक, जहने अब्राहम कटारके निकाललखिन कि अपन पुतहके बलिदान कऽ दिए, तहने ऊपरसँ एकटा शोर अयलिक, एकटा वाणी सुनाई देलकै ओतऽसँ ऊपरसँ, यौ अब्राहम अहाँ रुकि जाउ, एना अहाँ नहि करू। अब्राहम रुकि गेलखिन, किएक तऽ अब्राहमक एहि बातक ऊपर पूर्ण विश्वास रहनि कि परमेश्वर पिता कोनो अनर्थकारी काज नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ओ अनर्थ करैवला परमेश्वर नहि छथिन। ओ केकरो संगे अनर्थ नहि कऽ सकैत छथि। ताहि दुआरे हमरो लोकनि एहि बातक सीख सकैत छी कि अपन विश्वासक द्वारा हम सिद्धताक दिस जा सकैत छी, अपन धार्मिकताके सिद्ध कऽ सकैत छी, हम धर्मी भऽ सकैत छी। पवित्र पोथी बाइबिलमे उत्पत्तिक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक पढ़ैत छी। एहि बातक विषयमे हमरा लोकनि रोमियोक पोथीमे सेहो पढ़ैत छी कि विश्वासक द्वारा अब्राहम धर्मी गिनल गेलाह, धर्मी ठहरावल गेलाह। अहूँ ठहर सकलहुँ हेँ। जेनाकि एक बेर और हम अध्ययनमे अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि पवित्र पोथी बाइबिलमे जे सबसँ पैघ गप अछि ओ थिक विश्वास। विश्वासक बिनु केओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। याकूबक पोथी तकर दोसर अध्यायमे तकर 24-25 पदमे अहाँ एहि बातक पढ़ैत छी। ओतऽ लिखल गेल अछि कि बिनु विश्वासके अहाँ परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। लिखल गेल अछि कर्मक द्वारा विश्वास प्रकट होइत अछि, जेनाकि अब्राहम अपन कर्मक द्वारा अपन विश्वासक प्रकट करलखिन। बिनु कर्मक द्वारा अहाँ अपन विश्वासक प्रकट नहि कऽ सकलहुँ हेँ, इजोतमे नहि आनि सकलहुँ हेँ। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँके हृदयमे, अहाँके मनमे परमेश्वरके प्रेम सदिखिन बनल रहै, किएक तऽ ओ बनौनिहार थिकाह। सम्पूर्ण जगत हुनके अधीनमे छनि, केओ हुनका ओहि पदसँ हटा नहि सकैत छथिन। मनुख जाहि पद पर बैसैत छथि, किछु कालके बाद हुनका ओतऽसँ आबऽ पड़ैत छनि, छोड़ऽ पड़ैत छनि, किएक तऽ ई संसारक नियम अछि। ओ सेवानिवृत्त भऽ जाइत छथि। मुदा परमेश्वर पिताके केओ अपन काजसँ सेवानिवृत्त नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ओ सदा कालक लेल ओतऽ बैसल छथि। जेनाकि हमरा लोकनि एहि बातक विषयमे प्रकाशनके पोथीमे देखैत छी, अर्थात प्रकाशित वाक्यके पोथीमे देखैत छी। ओतऽ लिखल गेल अछि कि स्वयं पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहके हमरा सब गोटेके लेल ओतऽ पिताके लग बैसा देने छनि, जाहिसँ हमरा सभक लेल ओतऽ बैस कऽ प्रार्थना कऽ सकैत। ओ प्रार्थना कऽ रहल छथि अहाँके लेल, हमरा लेल। एहिठाम हम जाहि बातक अपन हृदयसँ अहाँके बाजऽ चाहैत छी ओ बात अछि कि अहाँ अपन विश्वासक द्वारा अपन धार्मिकताके सिद्ध कऽ सकलहुँ हेँ, पूरा कऽ सकलहुँ हेँ। प्रभु चाहैत छथि कि अहाँ खूब नीक रीतिसँ अपन धार्मिकताके पूरा करियौ। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी आओर अहाँसँ विदा सेहो लऽ रहल छी। प्रभुके प्रेम अहाँके जिंदगीमे बनल रहै।